नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जो अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू, जाहि से अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। और संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचे। आजुक वीडियो अछि पीजीटी पीजीटी बीपीएससी के जे एग्जाम भेल रहे अहाँके प्लस टू के लेल और उच्च माध्यमिक के लेल जे छै से एग्जाम भेल रहे बीपीएससी के 15 दिसंबर के, ओकरे जे छै से हम प्रोविजनल आंसर की लऽ के आयल छी। अहाँ सब अंत धरि बनल रहू और हम एहिमे बतायब कि कोन क्वेश्चन पर जे छै से करेक्शन करबाक छै, कोन पर नहि करबाक छै, कोन के की उत्तर होबाक चाही, कोन के नहि हेबाक चाही। तऽ अहाँ सब अंत धरि बनल रहू। हम जे छै से अहाँ सबके जे छै से देखियौ सेट ए के हम आंसर की बतायब, बाद बाकी अहाँ सब जे छै से अपना हिसाबसँ मिला लेब, बी सी डी के अपना हिसाबसँ अहाँ सब मिला लेब। तऽ देखियौ एहिमे हम मात्र मैथिलीके जे छै से हम जे आंसर की बतायब जे 71 से लऽ के और 150 धरि जे छै अहाँके क्वेश्चनके हम डिस्कस करब। तब देखियौ हम नीचा आबि रहल छी, अहाँ सब देखू। तब देखियौ एतऽ ई पार्ट 3 भऽ गेल, पार्ट 3 मैथिली भऽ गेल। 71 से क्वेश्चन शुरू अछि। पहिल क्वेश्चन भऽ गेल मैथिली। देखियौ कोनो कोनो क्वेश्चन पैघ रहत तऽ हम ओकर जे छै से क्वेश्चन नहि बाजब, हम क्वेश्चन नंबर कहि देब, बाद बाकी अहाँ सब देख लेब। मैथिली भाषाके अपन लिपि अछि तऽ मिथिलाक्षर, ऑप्शन सी भऽ जायत, जेकि बी पी एस सी के मानना ठीक छै। हम कहि देब जे गलत छै और हिनकर मानना गलत छै सेहो हम कहि देब, बी पी एस सी के मानना गलत छै सेहो हम कहि देब, बाजि देब। तब देखू एतऽ 72 भऽ गेल। पूर्वांचलीय भाषा समूहमे स्वार्धिक प्राचीन गद्य ग्रंथ अछि। तऽ अहाँ सबके मालूम अछि जे मैथिलीके जे छै से सबसे पुराना ग्रंथ और पहिल जे छै से लिखित गद्य ग्रंथ भऽ गेल अहाँके वर्ण रत्नाकर भऽ गेल, ऑप्शन नंबर बी भऽ जायत। 73 भऽ गेल। ज्योतिरीश्वरक परवर्ती साहित्यकार छलाह। परवर्ती मतलब भेलै बाद वाला, बाद वाला। तऽ देखियौ विद्यापति रहथि और उमापति रहथि। पारिजात हरण के लेखक भऽ गेल अहाँके उमापति आ विद्यापति गोरक्ष विजय के जे लेखक अहाँके विद्यापति भऽ गेल और पुरुष परीक्षा के रचनाकार अहाँके जे छै से विद्यापति भऽ गेल। तऽ देखियौ आदिकाल जे मध्यकाल जनक सेहो कहल जाइ छै विद्यापति के। तऽ ई दुनू अहाँके भऽ गेलै, तऽ तैं लऽ कऽ 100 अधिक ऑप्शन नंबर अहाँके डी भऽ जेतै, ऑप्शन नंबर डी भऽ गेल। तब एतऽ देखू 74 भऽ गेल। मैथिली भाषाके शैक्षिक उद्देश्य निर्धारित कयल गेल अछि। तऽ ए बी और सी तीनू भऽ जायत, एहि लऽ कऽ ऑप्शन नंबर डी भऽ जायत। ऑप्शन नंबर डी अहाँ सब लगा लिअ, उपयुक्त में सँ 100 बेसी। बुझि गेलहुँ? तब देखियौ एतऽ 75 भऽ गेल। पसिझैत पाथर, पसिझैत पाथर पोथी हेतु रामदेव झा के साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि। तऽ ई अहाँके ऑप्शन नंबर बी लगा लिअ, 1991 में साहित्य अकादमी से जे छै से पुरस्कार भेटल छथि, 1991 में। तब देखियौ एतऽ 76 भऽ गेल। मैथिली साहित्यक आलोचनात्मक इतिहास केर लेखक छथि। तऽ ऑप्शन नंबर बी भऽ जायत दिनेश कुमार झा, दिनेश कुमार झा। 77 देखू धूर्त समागम, धूर्त समागम जे कि अहाँके प्रहसन सेहो मानल गेल छै, नाटक छै, आदिकाल पहिल नाटक भऽ गेल, एकरा प्रहसन मानल जाइ छै और एकर लेखक अहाँके ज्योतिरीश्वर छथि। तऽ ज्योतिरीश्वर भऽ जायत, ज्योतिरीश्वर ठाकुर, ऑप्शन नंबर सी भऽ जायत। 78 देखू, 78 के भऽ गेल म म परमेश्वर झा लिखने छथि। तऽ म म परमेश्वर झा लिखने छथि। तऽ ई देखियौ अहाँके सीमंतनी आख्यायिका, देखियौ ओना तऽ सीमंतनी मात्र देने रहै छै, मुदा आख्यायिका छै ओ, तऽ एहिमे आख्यायिका जोड़ देने छै, आख्यायिका। तऽ इहो अहाँके भऽ सकै छै। आ मिथिला तत्व विमर्श भऽ गेल छै, मुदा बी पी एस सी एतऽ जे छै से अहाँके मिथिला तत्व विमर्श मानने छथि, जेकि मिथिला तत्व विमर्श अहाँके पोथी भऽ गेलै म म परमेश्वर झाके, आ ई अहाँके जे छै से सीमंतनी आख्यायिका भऽ गेलै अहाँके। तऽ ई दुनू हेबाक चाही। तऽ हमरा विचारसँ जे छै से एहिमे ऑप्शन नंबर अहाँके डी होबाक चाही, उपयुक्तमे सँ एकसँ बेसी। बाद बाँकी अहाँ अपन देख लियौ, हमर तऽ मत इएह अछि कि एकर ऑप्शन नंबर डी होबाक चाही, मुदा बी पी एस सी जे छै से एकरा ऑप्शन नंबर बी मानने छै। तऽ एहिपर अहाँ सब करेक्शन कऽ सकै छी, ऑब्जेक्शन लगा सकै छी। तब देखियौ, चैलेंज कऽ सकै छी। 79 देखू, दुर्गानाथ झा श्री सब मैथिली साहित्य अकादमी के कहैत छथि। दुर्गानाथ झा श्री सँ मैथिली साहित्य आदिकाल के, सॉरी, आदिकाल के कहैत छथि, तऽ ई अहाँके प्राक ज्योतिरीश्वर काल कहै छै। ऑप्शन नंबर बी भऽ जायत, ऑप्शन नंबर बी भऽ जायत। ओहिके बाद 80 देखियौ, 80 भऽ गेल पारिजात हरण। पारिजात हरण पोथी लिखने छथि तऽ अहाँके उमापति भऽ जायत, ऑप्शन नंबर सी भऽ जायत। 81 देखू, 81 भऽ गेल तब देखियौ, विधाके प्रसंग मिथिलाके अधोगति भेल अछि से नहि देख पड़ैत अछि। ई पंक्ति लेल गेल अछि, पाँति लेल गेल अछि, तऽ ई अहाँके लेल गेल अछि अधोगतिसँ, अधोगतिसँ ऑप्शन नंबर बी भऽ जायत। आओर ई अहाँके एकर लेखक अहाँके भऽ जाइ छै म डॉक्टर सर गंगानाथ झा भऽ जाइ छै, जेकि 12वीं पोथीसँ लेल गेल अछि, तिलकोर भाग 2 लेल गेल अछि। ओहिके बाद इहो देखू अहाँके हाथीके दाँत, हाथीके दाँत एकांकी लिखने छथि अहाँके प्रबोध नारायण सिंह भऽ जायत। इहो अहाँके 12वींसँ, शायद 12वींएसँ लेल गेल छै। एतऽ देखियौ, एतऽ एतऽ ओहिके बाद एतऽ आबि जाउ, राजकमल चौधरीके जन्म स्थान भऽ गेल, ई महिषी भऽ गेल, सही अछि, ऑप्शन नंबर ए भऽ जायत। 84 देखू, शब्दक पुनरावृत्ति, पुनरावृत्ति मुदा अर्थ अलग अलग होइत अछि, तऽ एकर अहाँके भऽ जायत यमक अलंकार, ऑप्शन नंबर बी भऽ जायत। तीरू देखियौ, तीरू कहि रहल छै कोन कथाके नायिका छथि, तऽ ई अहाँके नायिका छथि, ई अहाँके ललका पागके भऽ जायत, ऑप्शन नंबर सी भऽ जायत। 86 देखू, जगदीश चंद्र झा लिखित सात समुद्र पार पोथी के विधा अछि, तऽ ई अहाँके यात्रा संस्मरण भऽ जायत, ई ऑप्शन नंबर सी भऽ जायत, ऑप्शन नंबर सी। तब देखू एतऽ 87 भऽ गेल उच्चतर, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, 87, हाँ देखू एतऽ 87 भऽ गेल उच्चतर मैथिली व्याकरण छथि, तऽ ई अहाँके गोविन्द झा के अछि, गोविन्द झा के ई पोथी अछि। ओहिके बाद एतऽ आबि जाउ 88, महाकवि विद्यापति के जन्मस्थल छनि, तऽ ई अहाँके बिस्फी भऽ जायत, बिस्फी, बिस्फी भऽ जायत। ओहिके बाद 89 देखू, 89 भऽ गेल मैथिली लोकगीत किछु वैशिष्ट्य आलेख लिखने छथि, तऽ ई ऑप्शन नंबर बी भऽ जायत, अनिमा सिंह, अनिमा सिंह भऽ जायत। ओहिके बाद एतऽ देखियौ 90, हे भाई, हे भाई कविता लिखने छथि, तऽ ई अहाँके भऽ जायत। एतऽ देखियौ फजलूट, फजलूट दऽ देने छै, मुदा एतऽ होबाक चाही फलजू, फजलूर, फजलूर रहमान हाशमी भऽ जायत। आओर ई अहाँके 11वीं क्लाससँ लेल गेल अछि, तिलकोर भाग 1 सँ आ पदखण्डसँ लेल गेल अछि ई कविता हे भाई, एकर अहाँके ऑप्शन नंबर सी भऽ जायत, जेकि बी पी एस सी मान्य छै। आओर एतऽ आबि जाउ पुनः देखियौ, ओहिके बाद एतऽ ध्यान देबै 10टा जे छै अहाँके गद्य देने छै। एतऽ 91 से लऽ के 100 धरि अहाँके गद्य देने छै, गद्यके पढ़बाक छै, पढ़िके जे छै से एहिमे से अहाँके 10टा क्वेश्चन पूछने छै। 91 91 से 100 धरि, 100 धरि। तऽ देखियौ मैथिली भाषामे आज शस्त्र सूक्तिके प्रभाव भेटैत अछि। मिथिलामे अनेकानेक सूक्ति प्रचलित अछि जे व्यक्ति आ समाजक सदिखन मार्गदर्शन करैत रहल अछि। लोक जीवनक संग प्रवहमान प्रवहमान लोक सूक्तिक प्रयोग डाक ओ घाघक वचनमे प्रचुर रूपमे भेल अछि। मिथिलामे डाक घाघक वचनमे प्रचुर रूपमे भेल अछि। ओहिके बाद एतऽ देखियौ वचन नामसँ बहुसंख्यक सूक्ति सब प्रचलित अछि। तऽ देखियौ एकरा अहाँ सब पढ़ि लिअ, बहुत पैघ भऽ जायत, हम पढ़ब तऽ बहुत पैघ भऽ जायत। 91 देखियौ, 91के अहाँके भऽ गेल, आ इएह हमेशा अहाँके क्वेश्चन देल छै, सूक्ति मार्गदर्शन करैत अछि, तऽ ई अहाँके भऽ जायत उपयुक्तमेसँ एकसँ बेसी। अहाँ सब देख लेब, ई सही छै जो कि हम पढ़ने रहियै क्वेश्चन, ई सही छै। 92 भऽ जायत। लोक सूक्तिक प्रयोग प्रचुर प्रयोग भेल अछि, तऽ ई अहाँके देखियौ डाक ओ घाघ वचनमे, डाक आओर घाघ वचनमे। ई अहाँके गधेसँ उत्तर देबाक छै, ई बाइली अहाँके नहि पूछने छै, ई गदसँ अहाँके उत्तर देबाक छै। तब देखियौ, चलू ऊपर आबि जाइ छी हम। 93 देखियौ, मिथिलामे बहुसंख्यक सूक्ति सब प्रचलित अछि, तऽ ई अहाँके भऽ जायत डाक वचन नामसँ, डाक वचन नामसँ। 94 देखू, सूक्तिक प्रसंग, तऽ एकर अहाँके उत्तर भऽ जायत सूक्तिक प्रसंग प्रसंगे सबसँ पहिने नाम अबैत अछि, तऽ ई अहाँके भऽ जायत विद्यापतिके, विद्यापति ऑप्शन नंबर ए भऽ जायत। 95 देखू, महाकवि अपन गीत सबमे गुम्फित गुम्फित कयने छथि, तऽ ई अहाँके भऽ जायत सूक्ति, ऑप्शन नंबर बी भऽ जायत। 96 देखू, विद्यापति नीति तरंगिणी लिखने छथि, नीति तरंगिणी लिखने छथि, तऽ ई 96के भऽ जायत चंद्रनाथ मिश्र अमर, जे कि ओही गद्यमे देने छी, अहाँ सब देख सकै छी 100 धरि तक वएह गद्यके पढ़ू आ ओहि गद्यमे सँ उत्तर देबाक छै। 97 देखियौ, विद्यापति नीति, विद्यापति नीति तरंगिणीमे संकलित सूक्ति सब लेल गेल अछि, तऽ ई अहाँके पुरुष परीक्षासँ, पुरुष परीक्षासँ। ठीक छै। 98 देखियौ, विद्यापतिके परम्पराके निर्वाह कयलनि, हुनके अनुसरण कयलनि, तऽ उमापति आओर अमृतकर ई दुनू भऽ जेतै, तऽ एकसँ बेसी होबाक चाही, ऑप्शन नंबर डी भऽ जेतै। तब देखियौ एतऽ 99 अहाँके भऽ जायत। पुरुष परीक्षामे सँ चुनल सूक्तिके पदानुवाद संग प्रकाशित करौलनि, तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत पंडित चंद्रनाथ मिश्र अमर। 100 भऽ गेल। अजशस्त्र सूक्तिक प्रवाह भेटैत अछि, तऽ ई मैथिली भाषामे ऑप्शन नंबर बी भऽ जायत। ओहिके बाद आगू देखियौ, यो जे छै से एतौ देखियौ, एतौ जे छै से अहाँके 101 लऽ कऽ 110 धरि जे छै से अहाँके गद्य देने छै। गद्यके पढ़ियौ, पढ़िके जे छै से एहिमे सँ उत्तर देबाक छै। एहिमे तऽ कोनो अहाँ सब जे छै से करेक्शन करिए नहि सकै छी, अहाँके चैलेंज नहि कऽ सकै छी। लगभगमे हमरा लागि रहल है जे इएह सब क्वेश्चन अहाँके छै। आधुनिक एवं अत्याधुनिक मैथिली कवितामे पर्याप्त अंतर अछि। उदाहरण स्वरूप आधुनिक मैथिली कविता कहैत अछि जे मृत्यु मरणोत्तर जीवनक द्वारि अछि, किन्तु अत्याधुनिक मैथिली कविता कहैत अछि जे मृत्यु एकटा घातक रोग अछि आ हमरा सबके भय देखाय जीवाक हेतु लाचार करैत अछि। एहि संसारमे भोग करब हेतु बहुत वस्तु अछि जकर आनंद मृत्युके बिसरलाक बाद यानी पश्चाते लेल जा सकैत अछि। एहिना आधुनिक मैथिली कविताके अनुसार व्यवहारिक मनुष्यक हेतु ईमानदारी, प्रेम, सत्यता, वीरता, बलिदान आदि आवश्यक अछि, किन्तु अत्याधुनिक मैथिली कविता कहैत अछि जे आइ सबसँ पैघ गुण वएह अछि जकर सहायसँ जीवनक गाड़ी चलैत अछि। तऽ पढ़ि लिअ, बहुत पैघ छै, बुझलहुँ। देखियौ एतऽ 101 देखू, मृत्यु मरणोत्तर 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 मृत्यु मरणोत्तर जीवनक द्वारि अछि, ई मानव अछि। तऽ ई किनकर मानव अछि? आधुनिक कविताक, ऑप्शन नंबर बी। आ देखियौ एतौ छै अहाँके, एतऽ अहाँके हम पढ़ने रहियै शुरूमे, एतऽ एतऽ देखियौ आधुनिक मैथिली कविता कहैत अछि जे मृत्यु मरणोत्तर जीवनक द्वारि अछि, यानी आधुनिक कविता, आधुनिक मैथिली कविता, एतऽ सीधा कविता दऽ देने छै आधुनिक कविता। देखियौ आधुनिक कविता ऑप्शन नंबर बी छै, समझैके छै। और एतऽ देखू अहाँके 102 भऽ गेल। मृत्यु एकटा घातक रोग अछि, ई मानव अछि, तऽ अत्याधुनिक कविता ऑप्शन नंबर बी भऽ जायत। 103 देखियौ, 103 भऽ गेल आधुनिक कविताके अनुसार व्यवहारिक मनुष्यक हेतु आवश्यक अछि। तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत उपयुक्तमे सँ 100 बेसी। चूँकि अहाँके ए आओर बी दुनू भऽ जेतै, अहाँ पढ़बै, ओ तऽ हम पढ़ने रहियै। एतऽ देखियौ अहाँ सब एक मिनट, एतऽ देखियौ वीरता, बलिदान, प्रेम छै आओर सत्यता, ईमानदारी छै ने, ई सबटा अहाँके भेटै छै। ईमानदारी, प्रेम, वीरता, बलिदान भेट रहल छै, इएह होबाक चाही, 100 बेसी होबाक चाही। ऑप्शन नंबर डी भऽ जायत। एतऽ 104 देखू, अत्याधुनिक मैथिली कविताके अनुसार आइ सबसँ पैघ गुण अछि। तऽ ई अहाँके भऽ जायत ऑप्शन नंबर ए भऽ जायत, जकर सहायसँ जीवनक गाड़ी चलैत अछि। हम पढ़ने रहियै कनी देर पहिने। देखियौ एतऽ, एतऽ हे देखियौ एहिठिन छै देने, हे देखियौ अत्याधुनिक मैथिली कविता कहैत अछि, छै एतऽ देने पैघ गुण, और देखियौ जकर सहायसँ जीवनक गाड़ी चलैत अछि। ठीक छै, तऽ एकर अहाँके भऽ जायत ऑप्शन नंबर बी 104 के। तब देखू एतऽ 105 भऽ गेल, 105 के जे छै से अहाँके ऑप्शन नंबर बी भऽ जायत, देशक पारंपरिक दूरी। यानी क्वेश्चन कहि रहल छै अत्याधुनिक कविताक धारणाक अनुसार यातायातक सुविधासँ घटलैक अछि, घटलैक अछि, तऽ अहाँके देशक परंपराक दूरी। ठीक छै, तब एतऽ जे छै से अहाँ सब 106 देखियौ, 106 के भऽ गेल अत्याधुनिक कविता के अनुसार यातायातक सुविधा बढ़लासँ बढ़ि गेल अछि, तऽ मनुष्यक एवं मनुष्यक बीचक दूरी, ऑप्शन नंबर सी भऽ जायत। 107 भऽ गेल आधुनिक मैथिली कविता हेतु नारी अछि, तऽ नारी अहाँके भऽ जायत रक्षणीय, ऑप्शन नंबर बी भऽ जायत। 108 देखू, 108 के भऽ गेल अत्याधुनिक कविता हेतु राष्ट्रीयतासँ बेसी पूज्य अछि, तऽ 108 के भऽ जायत अंतर्राष्ट्रीयता, अंतर्राष्ट्रीयता। ओहिके बाद 109 देखू, 109 के भऽ गेल अहाँके संतति निरोध फिजुलक, फिजूलक गप अछि, संतति निरोध फिजूलक गप अछि, ई अवधारण थिक, तऽ ई अहाँके भऽ जायत आधुनिक कविताक, ऑप्शन नंबर बी भऽ जायत। 110 देखू, 110 के भऽ गेल लुमुम्बा आ मार्टिन लूथर किंगक हत्या पर सेहो प्रतिक्रिया व्यक्त करैत अछि, तऽ ई अहाँके भऽ जायत अत्याधुनिक कविता, ऑप्शन नंबर बी भऽ जायत। गदसँ खत्म भेल, समाप्त भेल। और एतऽ आबि जाउ 111 देखियौ, मैथिली उद्भव ओ विकास लिखने छथि तऽ गोविन्द झा, ऑप्शन नंबर सी भऽ जायत। 112 देखू, मैथिली वर्णक संख्या अछि, तऽ एतऽ ऑप्शन नंबर सी भऽ जायत। बी पी एस सी मान्य छै सी 47, मुदा अहाँ एहिपर जे छै से कहैके मतलब भेलै चैलेंज कऽ सकै छी। एहि दुआरे कऽ सकै छी कि पिछला बेर बी पी एस सी 51 मानने रहै, तऽ 51 मानने रहनि, मुदा हम अपन पी डी एफ मे एकरा 47 टा देने रहियै, जेकि एहिबेर पूछि लेलकै। आओर स्वरके संख्या जे छै से हम 14 टा देने रहियै, जेकि एतऽ 13 आ 12 13 ई हमरा पी डी एफ से आयल अछि। मुदा देखल जाय तऽ 47 किया मानलकै, पिछला बेर तऽ 51 ने मानने रहै, आ विद्यार्थी एकरा 51 मानिके गेलै, तऽ ताहि लऽ कऽ बहुत विद्यार्थी जे छै से एतऽ उपयुक्तमे सँ कोनो नहि देने छै, तऽ एकरा अहाँ सब चैलेंज कऽ सकै छी। बाद बाकी बहुत विद्यार्थी एकरो 113 के जे छै से गलती केने रहै, जेकि हम भविष्णु या मानि लिअ हम कोनो किताब जे छै अहाँके भविष्णु एकटा गाइड छै, ओहिमे अहाँके 13 टा देने रहै, तऽ भऽ सकै ओहिमे ओहोमे जे छै बहुत विद्यार्थी अहाँके उपयुक्तमे से कोनो नहि मानने हेतनि। मुदा एकर रियलिटी अहाँके 14टा छै। तऽ देख लेब अपना अनुसार। हमरा ख्यालसँ जे छै से, हमरा विचारसँ जे छै से 112के अहाँ सब कऽ सकै छी। चूँकि पिछला बेर जे छै से अहाँ सब साक्ष्यके रूपमे बी पी एस सी के क्वेश्चन दऽ दियौ, पेज नंबर दऽ दियौ, कतेक तारीखके एग्जाम भेल रहै, कतेक दिनाङ्कके जे छै से एग्जाम भेल रहै, ओ दिनाङ्क दऽ दियौ, प्रीवियस ईयरके क्वेश्चन दऽ दियौ साक्ष्यके रूपमे। तब एतऽ देखू 114 के भऽ गेल य र ल व ठीक, तऽ ई अहाँके भऽ जायत ऑप्शन नंबर बी अंतः स्वर व्यंजन, ऑप्शन नंबर बी भऽ जायत। ओहिके बाद एतऽ नीचा आबि जाउ, 115 देखू, सानुनासिक, सानुनासिक वर्ण उच्चारित होइत अछि तऽ नाकसँ, यानी क वर्ण के अंतिम जे वर्ण छै या वा अरा अरा न म, ई सब अहाँके नाकसँ एकर उच्चारण होइ छै। तऽ ई लऽ कऽ तै लऽ के नाकसँ जे निकलल गेल आवाजके जे छै ध्वनिके जे छै वर्णके सानुनासिक वर्ण कहैत अछि। तऽ ऑप्शन नंबर बी भऽ जायत। ओहिके बाद एतऽ देखियौ, तऽ एतऽ अहाँ सब 116 देखू, 116 में कहि रहल छै ए और औ, ए और औ केर उच्चारण स्थल थी अछि। तऽ देखियौ एहिमे जे छै ए अहाँके भऽ जेतै कंठ आ तालुसँ, ए अ भऽ जेतै कंठ आ तालुसँ, मुदा औ जे छै औ कंठ आ तालुसँ नहि हेतै, कंठ हेतै मुदा जे छै से ओष्ठ भऽ जेतै। औ जे छै कंठ हेतै मुदा कंठ आओर ओष्ठसँ भऽ जेतै। तऽ तै लऽ के अहाँ सब एहिमे जे छै से अहाँ सब ऑब्जेक्शन कहैके अर्थ भेलै चैलेंज कऽ सकै छी। एकर आंसर अहाँके बीपीएससी मानने छै ऑप्शन नंबर सी कंठ आ तालु, मुदा होबाक चाही एहिमे से ओ तऽ देनिये नहि छै। कंठ आ तालु आ कंठ आ ओष्ठ दुनू देने रहितै तखन अहाँके एक सए बेसी दैतियै, मुदा ओ देने नहि छै, तऽ तै लऽ कऽ ई होबाक नहि चाही। तऽ अहाँ सब ऑप्शन नंबर ई दऽ देबै, उपयुक्तमे सँ कोनो नहि। तऽ एहिपर अहाँ सब चैलेंज कऽ सकै छी 116 के। तब देखू एतऽ 117 भऽ गेल। स्वर संधि भेद होइत अछि, स्वर संधि के कतेक भेद होइत अछि? तऽ एकर ऑप्शन नंबर बी भऽ जायत 5टा, दीर्घ संधि, गुण संधि, वृद्धि संधि, यन संधि और अयादि संधि भऽ जायत, 5टा होइ छै। ओहिके बाद एतऽ देखियौ 118 के, ई तऽ बहुत इजी छै, ऑप्शन नंबर अहाँके बी भऽ जायत, पो जोड़ इत्र, पवित्र, ठीक छै। तब एतऽ देखू 119 के भऽ गेल। कहि रहल छै जखन व्यंजन वर्णक संग कोनो स्वर के स्वर की व्यंजन वर्णक मिलान होइत अछि तऽ ओकरा कहल जाइत अछि। तऽ ई अहाँके व्यंजन संधि कहल जाइ छै, व्यंजन संधि, ऑप्शन नंबर बी भऽ जायत। 120 के देखू, संस्कृतक शब्द जे विकृत भऽ मैथिली में बाजल जाइत अछि कहबैत अछि, तऽ अहाँके भऽ जायत तद्भव भऽ जायत, ऑप्शन नंबर बी। 121 के देखू, अहाँके त केर संग ह संयुक्त भेला पर बदलैत अछि, तऽ ऑप्शन नंबर ए भऽ जायत त द में आ ह ध में। 122 के देखू, वर्णक सार्थक समूह के कहल जाइत अछि, शब्द कहल जाइ छै। एक सए अधिक वर्ण के जखन संग मिलान करै छियै, मतलब जोड़ि दै छियै आपसमे, तऽ ओकरा जे छै शब्द कहल जाइ छै। एतऽ देखू अहाँ सब 123, 123 के भऽ गेल। व्युत्पत्ति के आधार पर शब्दक भेद होइत अछि, तऽ ई अहाँके 3टा भऽ जायत, ऑप्शन नंबर सी रूढ़ि यौगिक भऽ जायत और योग रूढ़ि भऽ जायत। अमृतक अमृतक पर्यायवाची शब्द थिक, तऽ पीयूष भऽ जायत। ओहिके बाद एतऽ देखू अहाँके 125 भऽ गेल, जाहि वाक्यसँ आश्चर्य, दुख, सुख आदिके बोध हो कहल जाइत अछि विस्मयादि बोधक, ऑप्शन नंबर सी भऽ जायत। 126 देखू, विशेषण विशेषणसँ विशेष्य बनेबाक आश्रय लेबय पड़ैत अछि तदधिक आ कृदन्तक, ऑप्शन नंबर ए भऽ जायत। 127 के देखू, अभिधा अभिधा भेद थिक, तऽ ई अहाँके भऽ जायत शब्द शक्तिके। अभिधा भऽ गेल जकरा अविधो कहल जाइ छै, लक्षणा आ व्यंजना, ई तीनटा भेद होइ छै, तऽ ई अहाँके शब्द शक्तिके भेद भऽ गेल। ओहिके बाद एतऽ देखियौ 128 भऽ गेल, कारक केर भेद होइत अछि तऽ 8टा, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। संज्ञाक विशेषता बतबै वाला शब्द होइत अछि, तऽ ई अहाँके विशेषण भऽ जायत, ऑप्शन नंबर बी। 130 के भऽ गेल, क्रियाके भेद थिक, तऽ ऑप्शन नंबर ए भऽ जायत, सकर्मक आ अकर्मक, ऑप्शन नंबर ए भऽ जायत। 131 के देखू, 131 के भऽ गेल प्रश्नवाचक भेद थिक, तऽ ई अहाँके प्रश्नवाचक सब गोटे के मालूम अछि, सर्वनाम के, ऑप्शन नंबर बी भऽ जायत। 32 के भऽ गेल, संज्ञा के पदक पूर्व प्रयुक्त विशेषण कहबैत अछि, तऽ ई अहाँके विशेष्य विशेषण, ऑप्शन नंबर बी भऽ जायत। 133 के देखू, जाहि क्रिया के कर्म स्पष्ट हो कहल जाइछ, तऽ एकरा कहल जाइ छै सकर्मक क्रिया। 134 के देखियौ, कालक भेद होइत अछि, तऽ मैथिलियोमे तीनेटा होइ छै, भूतकाल, भविष्यत काल आओर वर्तमान काल, यानी वर्तमान काल, भूतकाल, भविष्यत काल। तब देखू एतऽ 135 के भऽ गेल, मैथिलीके पहिल व्याकरण लिखने लिखल लिखक श्रेय छनि, मैथिलीके पहिल व्याकरण लिखक श्रेय छै, तऽ ई अहाँके जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन के, ठीक छै, ऑप्शन नंबर ए भऽ जायत। एतऽ 36 देखू, मिथिला भाषा विदोत्तन लिखने छथि, तऽ पंडित दीनबंधु झा भऽ जायत, ऑप्शन नंबर बी, जे कि सबटा ठीक छै। 137 भऽ गेल, क्रियापदक निर्माण होइत अछि तऽ धातुक संग प्रत्यय जोड़लासँ। 138 भऽ गेल, मैथिली क्रियापदक प्रधान क्रिया के कहल जाइत अछि, तऽ समापिका क्रिया, समापिका क्रिया। 139 भऽ गेल, व्याकरण पंडित गोविंद झा के मते मैथिली के सर्वनामक भेद अछि, तऽ एकर अहाँके 11टा भऽ गेल, ऑप्शन नंबर बी भऽ जायत। 141 देखू, अनुप्रास भेद थिक, ई अहाँके भऽ जायत शब्दालंकारक, ऑप्शन नंबर ए भऽ जायत। ओहिके बाद एतऽ 142 देखू, उपमा आ उत्प्रेक्षा थिक, तऽ ई अहाँके भऽ जायत दुनू शब्दालंकारक भेद भऽ जायत, ऑप्शन नंबर ए भऽ जायत। ओहिके बाद एतऽ देखियौ अहाँके दोहा छंद में मात्रा के संख्या होइत अछि, तऽ देखियौ सम चरण में जे छै से 11 11 होइ छै आ विषम चरण में 13 13 होइ छै, तऽ ऑप्शन नंबर ए भऽ जायत। एतऽ 144 के देखू, संक्षेपण के शैली थिक, तऽ ई अहाँके भऽ जायत कथात्मक आ वर्णात्मक शैली, ऑप्शन नंबर ए भऽ जायत। एतऽ देखियौ अनुच्छेद लेखन में अर्थात पैराग्राफ राइटिंग जे होइ छै, पैराग्राफ राइटिंगमे जे ओहिमे शब्द सीमाके आदर्श नीक मानल जाइ छै। अहाँके एहिमे भऽ जायत 80सँ 100 भऽ जायत, 100 धरि शब्दक सीमा आदर्श सीमा मानल जाइ छै। ऑप्शन नंबर बी भऽ जायत। तब एतऽ देखू, कहि रहल छै 146, अनुच्छेदक प्रभेद थिक। तऽ देखियौ, वर्णनात्मक अनुच्छेद भऽ जायत, विवरणात्मक विवरणात्मक अनुच्छेद भऽ जायत आओर भावात्मक छेद भऽ जायत। मतलब तीन टा होइ छै, तऽ एहिमे एकसँ बेसी देने छै, तऽ तैँ लऽ के उपयुक्तमे सँ एकसँ बेसी भऽ जायत, ऑप्शन नंबर डी भऽ जायत। 147 देखू, अनुवादक प्रकार थिक। तऽ ई अहाँके अनुवादक प्रकार थिक, तऽ ई ऑप्शन नंबर सी भऽ जायत, छाया अनुवाद आ अविकल अनुवाद, ऑप्शन नंबर सी भऽ जायत। 148 देखू, अर्थ प्रकारक अर्थ प्रकाशक प्रकाशक अर्थ प्रकाशक भेद होइत अछि। तऽ ई अहाँके पाँचटा भऽ जायत, पाँचटा भऽ जायत, ऑप्शन नंबर ए भऽ जायत। 149 के देखू, कोनो गद्यांशक व पद्यांशक मुख्य बिंदु व संक्षिप्त विवरण के कहल जाइत अछि। तऽ सारांश कहल जाइ छै, ऑप्शन नंबर सी भऽ जायत। और 150 के देखू, संस्कृतक शब्द निबंध केर अर्थ अछि। तऽ संस्कृतमे जे छै, संस्कृतक शब्द निबंध केर अर्थ की होइत अछि? तऽ सम्हारि कऽ लिखब, ऑप्शन नंबर बी भऽ गेल। तऽ हम आजुक जे छै से ई अहाँके प्रोविजनल आंसर की समाप्त केलहुँ आओर जे छै से अगिला जे छै से हम आओर नेक्स्ट वीडियो हम बहुत जल्द लायब। कृपया कऽ के अहाँ सब हमर वीडियोके, कहैके मतलब भेलै हमरे टा नहि, अहाँ सबके एहि वीडियोके जतेक शेयर करबै आओर जतेक लाइक सब्सक्राइब करबै, चैनल ओतेक ग्रोथ करत, ओतेक काज करैमे नीक लगतै। तऽ ताहि लऽ के जे छै से एकरा शेयर करू, जमि कऽ शेयर करू, ताकि मैथिली चैनलके जे छै से ग्रोथ हेतै। धन्यवाद।